अपने से चूल्ही चौका करे पड़े है। देखै छियै सबटा चूल्ही ओनाहिते बसिया पड़ल है आ मौगी के कोनो था पता नहीं है। अइला बजबै तऽ गाँव घर के मौगी सब कहते बाप रे बाप मर्दवा तऽ बड खराब है, बहु के मारे है, चार चोरी के मार। लेकिन ई नहीं बुझे कि मौगी के हमर चाल छिछा केहन है कन आ कहाँ लिप लपता भऽ गेलै से नहि जान। भोरे उठै है अग्नि अग्नि दीप लेसने घूरै है, बाप रे बाप दीप लेसने घूरै है। बाज ले बाज ले मनसा। हाँ हाँ हाँ, एगो काज चल करबै रे, तऽ कलस्टरी सबके कऽ के। लोक जनै है। कलेक्टरी करे गेल छली कि ड्यूटी करे गेल जाम छली? नहि तऽ की? आँय? जाम नहि तऽ की? तऽ और कोनो कर्जा खने छौ जे रोज रोज हम चुल्ही नहि पियब, बर्तन आइ ये मजब, तऽ तू खाय बहु छी कि कथी छी? ए, तू हमर से छी कि हम तोहर से छी? से छी तऽ एकर कथी माने? हाँ तऽ के करतै चुल्ही से चौका के काम नहि करतै? करै छै, बहुए करतै? करतै। आँय? बुझही तू बुझही करबी, हम तऽ किया ठीक करबै? छै, हम आब साड़ी पहन लै छियौ हाँ। आ घर में चूड़ी पहन के बैसल रहै छियौ, तू बाजार हाट जो कमा के ला। हम किया जायब कमाइ? ला बाजार हाट हम के किया जायब कमा के। कमाइ लए? सबसे तू नीक कमा रहतै। के देबही। हाँ हाँ हम कमा के दियौ, हाँ। घरो दियौ बनो दियौ। हाँ, तऽ जो ने पंजाब जो ने कमाइ लए। तू जो पंजाब आ देखी खाइ लए बनै छै कि नहि। तोरा नहिरा में जे होय हौ न से बुझै छी, मर्दावा सबके घर में बैसल रहै छै, मौगी सब जाइ हो लेबर में खटला से बुझै छी गे? कहि से देलियौ बुझै छी तू? कहि देलियौ बहुत पता कथी हमरा। करबी? कथी करबी? कथी करबी तू? बड़ देखने जाइ छी, तोरा नहि देख, बड़ देखने जाइ छी। तोरा नहि देख। तोरा की बुझ की बुझ की बुझत की बुझत आँय? की बुझत आँय? आँय? सिया जबरदस्त आ बहुत पहलवान आ बहुत जबरदस्त सिया पहलवान सब हम निकालि देबो तोरा। देखी धो बड़ छी परुआ गई। के। और के जेना बहुए ने है गांव घर में हइये ने है बहु तेना करत रहे। रे सारा धुआ टाटी वाला फौती वाला हेजा वाला मरकी वाला रे। हाँ, हाँ। लकवा धोले तू तोरा हाथ तोरे लकवा धोले तू। कैंसर गे धोले तोरे तू रे। टुनकी धोले रे तू। तोरा टुनकी आइ तोरे तो रे। बेमारी तोरा धरतौ। हेजा आइ तो रे। निमोनिया तोरा टाइफाइड मरकी आइ पकड़ तो लेतौ रे। जे छिकते छिकते मरि जेबे, रे छिकते तोरे छिकते धोले मरि तो जेबे। ठगी। आँय? तोरे धोले तो एकटा फेर ठगी। कोरोना वायरस नहि तऽ तोरे बेमारी धोले एलै उहे धऽ लेतौ। तोरे धोले धऽ लेतौ, चलि रे जेबे। तोरे धोले तो कोरोना। चलि तोरे धोले जेबे। तो लकवा। तोरे बाप तो रे बाप। देखै छी देखै छी हट। देखै छी देखै छी मार के पटा के देख ना एना कऽ के हम सबटा पूरा बाहर ने छली के राख के उठे जा देख छीट देलक सबसे जंगल लगा देलक करे पड़तो तब ना। हाँ? ये दुआर कट्टा मार देलकौ गे। अरे बाप रे बाप, तोड़ देलकौ पीट के हटी गई मैं गे। पीछे तोड़नी हो तोरा ढौ सरका देबो ढौ। रे पारी पुरता रे पिडुआ हमारे। तोरे रे पारी बाजार पुरतौ। परुआ रे, हाथ तोरे में लकवा पकड़ धरतौ। रे। ठंडी में ते बूढ़ पुरान सब मारले हन, तोरा लिए नहीं मौत आबे हो, चल जेतौ। रे गे मैं मार देलक गे। जाइ छौ बहुत पता। तू रोज रोज हमरा मारे चाहते मार के ना। हाँ। आइ नहीं छोड़बौ। कथी करबी? आइ नहीं छोड़बौ, जा कथी? पाँच गो लऽ के बैठबै ले। अच्छा। तकर बाद देखी तोरा हम की कथी हमरा पर पंचायती बैठबी? हाँ रे, पंचायती ए, बैठेबौ। जो ना तू बाजे ने आ पंच के, हम डराय वाला नहीं छियै। बैठा। तू देखैत रही, तू देखैत रही, या तऽ तू ही रहबी कि हम ही रहबौ। हाँ, तऽ बजा के- बजाइबौ, बजाइबौ। बजा के ला जे होतै से देख ले, पंच के बजबै चल ला ना। जकरा बजाबै के हो तकरा बजा, हम नहीं डराय वाला छियै कन। जब अपने सब कुछ मौगी नाहित करत तऽ तोरा रहने की? जो जता जाय के होतौ तता निकल जो तू। एहि बाँह पता के बुझाइ छै कथी आँय जे छोड़ि देबनि तकर मोन बढ़ल जाइ छै सारा धुआ के। ई स्याह भऽ कऽ ई टाटी वाला हमरा फौती वाला हेजा वाला एते दुख देत, जते दुख देत बाँहक पोता आँय, आ से बुझतै हन मार मारलक हन हमरा। जा दादी के भेल? हाय। बौआ कहली चलू कन हमरा घर पर कथी लए? पंचायती करै लए। पंचायती करे केकरा पर? केकरा पर करबै? ने सास या ने ननैद दिया ने दर दिया दिया। ई बाघक पोता हमर से बाजार खसुआ मटका जइया। हाँ। आ से बुझियो टीचर के मार मारलक हन यौ। बुझियो एने के ओकर आदत ना सुधरे वाला है। आहे कहू बुआ, आहे कहू क्या मगिन अपना से ऐसा लठ अठ ललिया मांगे छै, आँख कजरा मांगे छै, टिकली सुनूर मांगे छै, आय? आ हम जे मांगबे अपना से ऐसा ते मार मारत हमरा, आय? नहीं नहीं एना केना होतै, चलू चलू हम। चलू। दिखाबै छियै मंगला के कहियो आदत नहि सुधरे वाला छै। जल्दी चलू ना। कनी ओतऽ लसते फुलवारी के कहि दियौ ना। कहि दै छियै, चलू हम कहि दियौ। कहि दै छियै। दीदी छथिन या सरपंच दीदी? हाँ बोलू। जाइए घर में चलिए। हाँ हम काज करे रहियै, की भेल? कहली कि चलू हमरा दुनू श्याम बहू के पंचायती कऽ दिअ। ये आ नहीं आई नगर में हमरा न्याय मिलतै। हाँ। तो हम चल जाम अपना बाप घर। हे हे हे, अन्याय किया ना मिलतै? यहाँ कानै छी चुप रहू ने। अहाँ कहू, अहूँ एगो औरत छियै, अहाँ अपना से से मांगै छी कि नहि मांगै छी सब कुछ? से तऽ मांगै छियै, लेकिन से भावमे एना कोनो झगड़ा आ करलकै से बंगक पोता से एक पाला नुआ नहि मांगली, आ मारि कऽ बंगक पोता हमरा पठा कऽ देलक। अच्छा फैसला हेतै और बढ़िया से हेतै फैसला। नहि, अखन चलू, अखनी जेबै? अखन चलू, तऽ चलू। अखन के अखन हमरा फैसला होइके चलू चाही। चलू चलू। दैया के दैया, कानू नहि, कानू चलू ने नहि। फैसला हेतै। ए तऽ मारि मारलक हुन, ए तऽ कतऽ मारि जाइ छियै आब? आ कहि दै छी वार्ड साहब के। हँ तऽ कहियौ, जल्दी कहियौ। काका, काका छथिन आ हम शनिचरी। यै हँ। की भेल? आहि रे बाप। बाप रे बाप। काका। आहि रे बाप, की भेल? की भेल अहाँके? केना हो मे गुजरा? की भेलै कनिया? आइ उठ। किया कनै छी? एकर से मरलकै यऽ। मंगला? हँ, काका ओहि खातिर कानै। ये कहथिन मौगी से के नहि कहतै नून तेल जोड़ै लए, से के नहि कहतै घर दुआर चलबै लए, तऽ मौगी मर्दावा छियै जे जेतै कमाइ लए बाहर भीतर। तऽ किया ने, किया मौगी ने के कहतै? खर्चा तऽ सैये जोड़ै छै ने। हँ, बाहर वला बियाह जोड़तै। कऽ कऽ अनलकै या तऽ खर्चा जोड़तै ने, नून तेल देतै ने, स्नो पाउडर देतै ने। काका हिन शपथ कहै छियनि, ई ने मरि जाथिन। हम किछु नहि कहलियै, किछु नहि कहलियै, एतनी कहलियै, यौ सुनू ने, जाउ ने बाहर परदेश कमाइ लए, कर्जा बियाम भऽ गेल। देखियौ। हमरा घरमे नून तेल घटि जाइए, आँचि पाँचि मौगी सब लग जाइ छी, मौगी सब मुँह हाथ चमकबैत रहैए। एतनी एतनी कहलियै काका, घरे बारे असगरे कमाइ छी, आ तब जाके बंगक पता ओतनी कहले हमरा। अच्छा। सौंसे पीठ ससारि देलक। देखियौ देखियौ केना करि कऽ मारलकै, एना कहूँ मारल जाइए? हँ? अच्छा कानो कानो नहि तू। काका हँ। अगर इहो सब चाहे छथिन जे हम एहि नगर में नहीं रहिए, नहीं, नहीं, हम नहीं अपना से घर में बसिए, तऽ कहि देथिन हम अखनी चल जेबै लैया। देख देख देख, उचित एना फैसला। एना उगतेला से नहि होइ छै। अरे हमरा कहै लए आयल हँ ने तऽ हम अबै छी, चल हम अबै छी। ना, अबै नहि छथिन, अखन चलथिन। साथमे चलू ने। नहीं नहीं, अहाँ अखन के अखन चलथिन और हमरा अखन के अखन फैसला हँ, चाही। हँ, चलू चलू, बेचारी अखन के के अखन मारलकै फैसला बहुत। चाही। चल चल चल, ओकरा तऽ छोड़बै नहि। नहि चल चल। एहि घर में मुर्गा नहि, ओहि घर में परात नहि। आय आय मौगी की सोचलकै जे हम खाना नहि बनेबै तऽ मर्दावा भूखले रहतै, भूखले रहतै। तुरन्ते दालि भात तरकारी बना लेलियै, भरि पेट खा लेलियै, आराम करै छी। कतौ जो बौओ, हमरा से कोन टेंशन है? आँय? अपना आराम करै छी। आराम कऽ ले तू। जा, ए, जा। ए, तू बेर बेर घर वाली के क्या मारसी रे? अरे है, क्या पहिले मारतै? शान्त रहू, शान्त रहू, पहिले पूछै लए दियौ। पूछू, अच्छा पूछू। तऽ गांव घर के लोक सबके बजा के लड़के पंचायती करे लेली? हँ, पंचायती करे ले हँ, गांव घर के तू से पर पंचायती हम बैसबी? बैठाबो ना तऽ की रे, बैठाबो ना की तऽ की रे सरधुआ? आँ? ये श्याम में कनी कनी होबे करे, हाँ। तके मतलब कि तू पंच सबके बजा के कनिया एना शान्त, मारबै कनिया बाबा। शान्त रह, शान्त रह, बैस एहिठाम बैस। ऐ बैठ एहिठाम, बैठ यहाँ पर बैठ। एना बहू के मारतै? जे मन में आबो से कर, नहीं, जे मन में आबो से कर। दोसर मौगी के देख देख के देख लाज सिखै छी ना, सुन ना, मौगी सब सिखाबै है, पर ए, सुन ना, स्याए काम है ए, तो तोरा शान्त रह। स्याए काम है तो दोसर ए, मौगी ए, सब ए, सिखाबै। काम देतौ। हमरा के चलि जाबै एहिठिन से। ऐ शान्त रहू। ऐ, की कनिया, भेलै कनिया? बताओ खुल के। खुलि कऽ बताउ, किया झगड़ा हम होइया, अंगना किया घर- मारैया ई? हम अंगना घर अखन बाहरै छली, हाँ। छाउर उठबै छली, चूल्ही नीपै छली, आय आ तब ओने से आयल हन जे खाइ लेला, खाइ लेला। हम कहलियै समझा बुझा कऽ, देखियौ अहाँ कमेबै नहि, धमेबै नहि, आय बाहर परदेश नहि जेबै तऽ एना जे खुला साँझ जकाँ जे भरि दिन घुमल फिरै छियै, चरल फिरै छियै सौंसे दुनिया, केना घर दुआर चलत से कहू? काल्हिके दिन दूगो बाल बच्चा हैत, खर्चा बढ़त, आँय तऽ कमेबै ने। अतनी बात लए हमरा मारऽ लागल हन। मारलक से ओंघरा ओंघरा कऽ सौंसे अङ्गना टांग पकड़ पकड़ घिसियेलक, डंटा लऽ कऽ पीठ पर मारैत मारैत तोड़ि देलक। देखियौ देखियौ, एना शान्त के रहू, मारल जाइ शान्त छै? रहू। ऐ मंगला, हाँ। ई जे कहलकै से बात सच छै कि झूठ छै? हम मारलिए है, लेकिन किया मारलिए से तऽ नहि पुछलिए। किया? आँय? किया? ई मौगी है कनी हमर बहू है तऽ खाना पीना बना के देते ने हमरा यौ। हाँ, हाँ, आँय? हाँ। सुति कऽ उठबै, नाश्ता बना के देते, खाना बना के जलखै कलौ देते बना के। हम काम काज करे वाला लोक छी, बाजार जाइ छी हम राजमिस्त्री में खटे ले। बात एक से घर के बुझियो एकटा काम काज नहि करे। हम मर्दाबा भऽ कऽ चूल्ही चौका बर्तन बासन सब करै छी, आ ई मौगी अगने अगने छी हरा। हाँ, झूठ फूस के बाजि घुमल ले, देखियौ, बाजि ले, कहीं बाजि ले। जा, कोरी फुट जा, तोरा कहीं कोरी कोरी फुट जा, तोरा कहीं फुट जा, कोरी फुट जा। ए हल्ला कथी बुझाइ हौ जब अपने फैसला करे के पंचायत है बैसले बहु भऽ के सिया पर पंचायती बैसे अपने मना लड़बै लड़बै ई तऽ हम सब जाइ छियौ आ दुनू में लड़ है तऽ हम बजा के लेलियै काका हम बजा के लेलियै एकरा दुनू के छै ने तमीज नहि छै बजै के नहीं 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 गोर लागे छै ए, हम बैठ, चुप रहै छी बैठ, बैठ। चल जब हमरा आर के उठि के एठी हेलो ए ए खाना कथी सब बनेतै राशन पानी आनि कऽ दै छी है घर में सब कुछ है हम दाल भात तरकारी बना के नहीं खेलिए हन आइए बात करै छी। घर में सब चीज छै नहीं आँय? अखन ही गेल हन दोकान आ जब अपने पित से जब चुल्ही छोड़ देलियै नहीं कऽ के खाय ले देलियै तऽ अखन ही घर दोकान से सब चीज आनलक हन आ हम न फंसबै अरे हमरा पढ़बै छै केकर आँय? बात? हमरा पढ़बै छै अरे मौगी सीन हमर के खेलाड़ छै हाँ। उ अग्ने अग्ने मौगी सब से आ दोस्ती तोबर केने है। चिकन छै, आ चिकन तोबर छै तऽ की? चिकन छै। चिकन छै तऽ की? सुनू ने वार्ड बाबू हमरा कई बेर पता चललै या जे ई काम काज नहि करे है मौगी के ठीक से नहि तऽ रखे अहें है कमा के खिया दै छियै अहें कमा के ए, ए, खिया दै छियै ए, अहाँ घर से कोठी में से चारा ए, गहूम फोड़ के लऽ आबै ए, ढेका में से खोल के लऽ बैठ, आबै बैठ, बैठ एहिठाम, एकरा बैठ। से कथी पुछियै एकरा से बैठ कथी एहिठाम। पुछियै देखियौ ई तऽ सरपंचो जी के नहि छोड़ै छै हाँ पंचायतिया ए, सब बुझै छियै ए पंचायती नहि करू जकरा घर में अपने 72 गो छेद त पंचायती करे ला बे 17 रंग के देखियौ, पिया देखियौ। लागल अपने सबके सबके बेटी उड़ल पुता उड़ल की कहाँ सबके रे सब हमरा अरे पंचायती साहब। देखि देखि बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे ए, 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 हमरा तो गाड़ी के छै नहि नहि हम एहन पंचायती में नहि रहै चल चल हाय हाय ओ हे ने बोलबे लगलियै रे चलू ए चलू चलू हमरा से के मारा अरे चाप ए, एक के ए, भेलै ए जानाली मरि जेबा मरि जेबा लेकिन हम सब नहीं जेबा नहीं जेबा हाँ ए तोरा किलवा फटा ए तोरा हाँ बोलबै लए नहि जेबो। ए, मरल पड़ल हवा घर में मरल पड़ल था कोले गौआ नहीं जेतै। बाप रे बाप। बोलबे लए नहि गेलियै तऽ ओहिना चलि एलियै अहाँके अंगना आ खबरदार एको बेर गेलियै हमरा बोलबे लए फैसला करे लए से है, चल चल गे बहू गे बहू गे बहू गे बहू यौ यौ हमरो हमारा कथी मुँह देखै छियै लल्लू पंजू तऽ बना देलक दुनू श्याम मिलके इएह कहै छै अरे श्याम बाबू के में झगड़ा आ पंच भेल लबड़ा। लबड़ा बनि गेली ने अपना सब चलू चलू छोड़ू एकरा सबके जी हाँ बहूजी ओकरा सबके उल्लू बना देलियै ने ए, हमरा सोझा में हमरा सेक कोई मारते तकरा हम छोड़बै तकरा तऽ हम खिचाइ रख मिरचाइ गुड़ि देबै कमा कऽ दिया नहीं दिया मारे पीटे गारि दिया जेना मन है तेना रखा हमर से से हमर से छी चल चलू चलू अहाँ सब की देखै छियै टुकुर टुकुर आँय एकरे कहै छै श्या बहू के झगड़ा पंच भेल लबड़ा श्या बहू में केतबो झगड़ा लड़ाई होय तऽ अहाँ सब पंचैतिया बनि के नहि जाउ श्या होते बहुए के आ बहु होते स्याए के आ बीच में जे जाइ छी तऽ अहाँ सब उल्लू बनि जाइ छी ताहि दुआरे श्या बहू के झगड़ा में अहाँ सब कखनो नहि जाउ कखनो नहि।